माय दे ना। देखी तो दो ना, 5,000 दे ना। 5,000 लग जेतै लोक बर्थडे में ना, इएह सब खातिर हम तोर मन नहीं बढ़बैत रही। हमर साथी सब 10-15 हजार लग, हम 5,000 मंगै छै। आगे 5,000 जे घर में रहतै तऽ कोनो काज हेतै कि तू नहीं? बुढ़िया, 5,000 देबी कि नहीं देबी? नहीं है पाइ हमरा। जो छोड़ दी, जो नहीं दे। बुआ गे न सुन, कथी कहै छौ? 5,000 रुपया लऽ कऽ नहीं जो, आ 200 रुपया लऽ ले आ चॉकलेट कीन कऽ दऽ दिह साथी के। कत रुपया? 200, 200। अपन पाइ अपने राख। एने सुन ना, 5,000 जे बचतै ना तऽ तोरा एगो कपड़ा कीन देबौ। नहीं, हमरा चाही कपड़ा। माय गे, सब छोरा सनका। कथी भेला? कथी हेतौ? ले ना सनकाल के पर्चियो। कथी भेल? कथी भेल बहिन? कही ना भाई। कथी के भेल, बोल ना। माय से 5,000 रुपया मंगले साथी के बर्थडे में जाए तो नहीं दै छे, 200 रुपया लग कोई जाए ला। आगे माय, 200 रुपया लगा के जाए बर्थडे में? तो मान के चल 500 रुपया लो, 500 रुपया लो। 500 नहीं, जते मांगी तते दाई। हाँ दही हमरा नहीं होते, बुझले कि नहीं? ए, दही दही तो कर। कथी, हम कोनो भिखारी छी गे? हाँ जो। कते बहिन लिया? के मन संका के धो दे। 1 2 3 4 5, ले बेसी नहीं खर्चा करिए के। होते जे ऊपर भैया। तू से रखने रही है, जो माय से बेसी नहीं अथी करिए। एकटा बहिन है, कते खर्चे होते, कते रुपया रह ए घर वाली रुस जाए तऽ नहीं निमन लगे, तै पे 5,000 पकड़ा दै छी ना। ए, वो हमर घर वाली है आ तू तो दुश्मन छे ना। चल निकल घर से, निकल। माय गे, मजाक के लिए तो। ए, मजाक के मजाक लगा के लिए, हम कला कुछो कहबै केकरो? हाँ तो से है, ये मजाक कोनो दिन भारी नहीं पड़ जाओ से सोच ले मोगी तू। ठीक है। ठीक है करिया। बोल के 5-5 हजार दै, हम 1,000 मंगसी तऽ कला दे। हे, फिर तोर गाल बजे हो। कहाँ कुछो बजलियै? हम पड़ोसनी के गारि पढ़े छियै, एक रति की मजाक करै छी तऽ फिर नहीं कुछ चाही। है मुगी, मजाक करे छे तो ठीक है, लेकिन हमरा बहिन के तू बहु बनबे छे, ई तुमको तोरा शर्म लगे हो कि नहीं लगे हो? हैं? तो हम कहाँ कुछो कहलियै अहाँके? कुछो निकले तो से है, आइ दिन से सबक सीख ले, हमरा एहन मजाक मन नहीं पड़ैया। होते। ओ हमर बहिन है, दुलारू है। एक तो गांव घर में कोनो बहिन के देखे छी तो हम 10-5 दऽ दै छी ले। बहिने से प्यार करै छै, हमरा से नहीं? गई, दुलार करै छी हम अपना बहिन के, तोरा तऽ प्यार करै छी। गई सुगर मुही, अतबो दिमाग नहीं हौ। बुझि गेली। तू लेबी कथु? तऽ कथी तऽ साड़ी नहीं लेबै हम। कोन लेबी? नेट वाला लेबी कि कोन वाला लेबी? नेट वाला। ए हे, नेट वाला अच्छा से कीन दो जो। हाँ बौआ, हम ठीके छी। ए अहाँ अयबै एतऽ? अहाँ सुनू ने बौआ, अहाँ काल्हि अयबै? हम काल्हि खुन नहिरा जा रहल छियै, आ अहाँ जे एतऽ अयबै तऽ अहाँके भनसा करि कऽ के देत खाय लए? आ हम अपन ओहिनाते ननैदके दुख मन देखै लए नहि चाहै छियै। हँ, हम अयबै ने नहिरासँ तब अहाँ आयब। रे हरामी, ई ककरो घर में आबऽ नहीं देत। होते होते होते, राखू राखू। हाँ, जाइ छी कनि बाद होते। पेट खौकी के बेटी के जेना अपना घर में अन्न पानि के दरस नहि छै तेना तऽ ठूसल जेता, आ एक सोरत जन्मा लेने छै, हमरा घर में एते तहस नहस करे ले सैटा। ऐ कनिया। हाँ, केकर बाबू। फोन छलै? आ कहाँ ककरो छलै। झूठ बजै छ। नहि तऽ हमर गांव के सहेली के फोन छलै ने तऽ बाबू। चुपा, हमर बेटी फोन करै छै तऽ तू एहन बात कहबा हैं? कहाँ एकर बेटी फोन केने छलै से? आ फेर झूठ बजै छ, हम कहि दै छियै। हाँ। हाँ, केने छलै तऽ कथी? तऽ तू ई बात कहबा? तऽ हम तऽ कथी, हमर कपार खाइ लिअ तै? खेते हमर बेटी छै, हमर खाइ छै तऽ तोहर की जाइ छौ? तऽ एकरा हाथ में कथी होइ छै? पका के खाना देते खाइ लए नहि हेतै? हम दिए पका के खाइ लए? नौकर छी हम एहि घर के? कोन हरा संग हमरा घर में आबि गेल? ए बुढ़बा, हम नहि छी हरा संग। हरा संग तऽ छै एकर बेटी सब आ सता सोर जे जन्मा आलन छै से सब। हम तऽ बुझै छियै जे तू चाहबे नहि करै छै जे हमर बेटी घर में आबै। हाँ, नहि चाहै छी आब अहाँके बेटी। कथी लिए जे हमरा घर? ओकरा घर में अन्न दाना नहि छै से खलर उड़िया गेल छै से हमरा घर एते चाटै लए। तोहर यहाँ बोली सुन के ने क्या साल से नहीं अबै छै हमरा घर पर। नहि आबै छै तऽ नहि आबै छै, हमरा ओहिसँ कोन मतलब छै आ लेना देना छै से? ए पागल कहीं के, तू महिला के नामे कलंक छ, बुझला कि ने? हम भना छी जे छी से हम अपना लागि ठीक छी। थुथुर आदमी कहीं के। बौआ, रुकू ना। हाँ, कतऽ एते बनि सनि कऽ जाइ छियै? भाभी, हम जाइ छियै साथी के बर्थडे में। हमरा तऽ बुझाइया बर्थडे में कम सम छौड़ा मर्दबा के बेसी देखबै लए जाइ। हे, एहन बातो ने बाजू, सिखा देने रोड पकड़ के चीरे देब हम। हटू, लेट होय हा, बड़ो कतो रोकि दे। गे दैया, गे दैया, छैलीक सना बात केहन बाजै छै, बीक सना। एकरा तऽ हम छोड़बै ने। सप्तरी वाली चाची, सप्तरी वाली चाची। के छै? बुढ़िया नहि छै अंगनामे? नहि छै दीदी। आउ ने दीदी, बैठू ने। कथी भेलै कहू? होते। बैसू ने। कहलियै कि की? तू अपना ननद के नहि समझाबै छ? समझाबै छी दुलारे होइ ना कनि छोट है ताहि दुआरे की भेलै आहे कनिया अते डेंटिंग पेंटिंग जो करे छै ओकरा के दै छै अते करे ला ओकर भैया दै लाडली बहिन है ताहि दुआरे ए हन सुन न कहै छ आय लाडली बहिन नहि बुझल अते मेकअप जे एते महगा महगा सामान कीन के दै छ ओते नहि दह न तऽ घर घरारी बेच के ओकरा मेकअप में दिअ पड़त आ बियाह जे करबह न तऽ 10 लाख टका लेतौ ओकरा बियाह में तऽ तू कतऽ के रहबह नहि घर के रहबह नहि घाट के रहबह बुद्धि लगबह बुद्धि आ टका बचबे के कोशिश कर आ ननद के काबू कर बुझलह सही बात कहै छी दीदी ये तऽ कोनो दिन एहन दिन एतऽ ने तऽ कटोरा लए कऽ बैठल रहब रोड पर कहबह दे दे हाँ ओहन दिन हम कहियो नहीं एतै हम ओहिसँ पहिले सतर्क भऽ जेबै हाँ दीदी तऽ अपन दिमाग लगा ले हम जाइ छी तोहर बुढ़िया देखतऽ तऽ कहतै लड़ाइ लगा देलकै जाइ छी के नीके बात कहलियै तोरे नीक लागी कहलियै होतै दीदी होतै आइ काल्हि नीक बात के समझाबै छै दुनिया में के ककरो अपन सास ससुर के हमरा बारे में नहि कहियो जे दीदी आयल छलै होतै ले हम जाइ छियै कते झोल लागि गेल माये हट ना है कथी भेला टाट में झोल लगे खुरखुर ले रहै छी भरि दिन जा ले धार पीतला हमरा धो दे। मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया जो माय कथी भेल गाय दई तो भैया कथी को हमरा एते जल्दी बियाह कर देता है बियाह नहीं करती बियाह करला तऽ लट लट करी 10 गो छोरा से बात करी चुमा चटी नहीं जब जो गे बियाह नहीं कर तू दुलार करे हो तोर भैया ये बहिन देखिए ना कर ए कहीं रुक ना केते जोर से मार आ बहिना आ दिखा दै छियौ अब मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया दुल्हनिया ने उड़हरिया बन तऽ उड़हरतै ए मुंह से जो माय गे कथी गे कथी हरदम एकर मुंह तऽ बड़ छूटल है लेकिन कथी हरदम दियाओ तऽ कथी तऽ बहिन अपने ओहने तऽ कथी के हल आ फिर हे ठोर दाब के मार दो मौगी तोरा मार कथी ठोट ठोट कर ले मुंह झाड़ू कहै छी तऽ अखन तऽ बेस हुर कैले आगे? साई के तऽ कथी आता तू केले ना बजी छी पहले हमर हरदम भाई के तोर साइन तू कनी छोड़ कैले रह तू है दुनू हम गे एने सुन ना कतऽ जाइ छी बहिन कहै बोले हमर भाई तब तोर साई तू एकटा बात हमरा जवाब दे तू हमरा बहिन प्रति केला खाली एना सोचैत रहै छी गे हम देखियो सबसे पहले बात बेटी जाटी है है कि ना हाँ, है। ओकरा संभाल के राखऽ पड़ी राखऽ पड़ी ना हाँ, राखऽ पड़ी। हम ओकरा 5-5 हजार 10-10 हजार देबै होटले होटले जे जाए बड्ड सड में ठूसा जाए है छोरा सब जने घूमी है केकर इज्जत पर पड़ी माय के इज्जत पर कि अहाँ के आय इज्जत गाय कोन छौड़ा आर जने गेलै घूमे ला उ आय गाय तऽ एते दिन से तोरा नहि देखै छलियै एना बोली आँख निकले निकले कह न केकरा से कह नहि कतू कहबे हम ककरो कैला कहबे हमरा के को कुछ कहते से हम अपना मन से कहै छी बहिन बिगड़ते तऽ कहबै ने हमरो ननद है ना हमर बहिन हमर बहिन हमर बहिन बिगड़ल है आय गाय ना रे ओ ते हम नहीं होतो। देखिना जखन जखन रुक रे पूछ सही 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 बात है मुँहे थोड़ा सा ना बुझाए कि गलती कोई संदेश का देने ही तोरा कोई घर में गेला उल्हन दैला से तोहर ननद के जा हां देलकै उलान क्या देलकै कहा ना तन हम बुझबै बिजली देलकै उलान हमरा बिजली दे दे सब काम अपने करऽ पड़ैया फूल रोपि दियौ आ पानिओ दियौ अपने खाली खेतै आ पड़ल रहतै महाराज हाँ पिंगला बुढ़बा तोरा मन में की है से पहले बताब अगर हम अपना पर जे उतर जाबा तो ठीक नहीं होता से बात कह दी से तोरा मर कथी ले तू पागल भेला रू पागल केना नहीं हो तोहर पुतौआ हमरा घरे जाकर हमरा घरवाली के कान फूकलक मर कान में कथी पसल छलौ से रू ओह कान में कुछ नहीं पसल छलै खराब बात सब सिखा के लगो हो हम अपना बहिन के दुलार प्यार करै छियै हाँ घर में सबके मेल मिलाप कऽ के रखै छियै आ तब तोहर पुतौआ हमरा घरवाली लऽ जाकऽ आ जिहे सिहे तोहर बहिन बोलू छौड़ा और लऽ जाय हो एता उत्ती करे हो कहता अरे की कहियौ वएह कारण से हमर बेटी सब घर में नहीं अबैये आब अपन घर तऽ घर पड़ोसियो घर में जाके ई चुगली लारे लगले तऽ ई बात ठीक नहीं हुए ना बोलाबे कतऽ जल्दी जो न जो जो जुतिया दे जो जुतिया दे आ हम केना जुतियाबियै आ तोरा घरे आबि कऽ हम जुतियाब तऽ तू हमरा नीक मानबा बौआ हे तू बर्दाश्त कर बर्दाश्त कर हम तऽ बर्दाश्त केने छी लेकिन तू जल्दी ओकरा सबक सिखाबा तू टेंशन नहीं ले कलिया ए कलिया मेरा बता टेंशन कैसे ले टेंशन से तऽ हमर दिमाग फटैया रहले बुआ कथी भेलै तोरा और कोनो काम था कि एतबे काम धंधा थे तऽ काम नहि छै जाइ छी गोबर उठबै लए हे ओकरा घर में जाके तू केना बात चुगली लड़े ल चुगली हम कुछो के चुगली तुगली नहीं देखियो देखियो कते सतवर्ती वाली देखा देखा सतवर्ती के कथी देखते कथी के लिए अहाँ के है आये हमरा घरवाली के कथी अहाँ कह हैं? गेलियै हमरा से जे बजबे न करी आवाज करी साथ करके बजू हमरा से बुझले ना दाबी में नहीं बजलू तो जीप का तुलाइस लो ए उल्टे तू जीप पकड़ के खिंचबा हां हम सिखेलिए जकरा जे करे के छै से कर लो देखा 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 ओकर बाऊ के छै ओकर बाऊ भात नहीं खाइ छै गू खाइ छै जे दोसर के बुद्धि सीख लेलकै से तऽ अहाँ पड़ोसनी भऽ कऽ अहाँ जेबै खराब बात सिखाबऽ तऽ ओ खराबे बात सिखतै ने हम अपना मन नहीं गेलियै हाय के घर वाली बोले ल त गेलियै तऽ हमर घरवाली तऽ हमरा घरे छलै ने अहाँ घरे त नहीं आयल ग, अहाँ के हमरा घरे गेल छलियै। चुपचाप रहो। अहाँ के बहिन के बारे में अहाँ के घर वाली कहलक त दूटा बात कह देलियै, ओ नीके बात कहलियै। बौआ रौ, बड़ हमरा बर्दाश्त से फाजिल भऽ रहल बौआ है। हे, तू बर्दाश्त कर, बर्दाश्त कर। ओना ई नहि बुझतै, ई हमरा भरि गाम में कतौ भगने रहत। तोरा बाबा पागल भगली औरत भगली छै। कतऽ अते अबियो ना ला काका, एकरा कनी बढ़िया जकाँ समझा द। ओ धिया पुता ई त कनी नमहर है, एकरा सिखावा चाही त ई और बिगाड़े है। यौ बौआ, हम परेशान छी, परेशान। छौड़ा धऽ देने है अपना मरे है चार विदेश पर। त से है